अरे की हन करम हम के लिए हो घर में तीन तीन गो पुतहु लेलिए आय नाम के लेल तीन तीन गो पुतहु आ काम के लेल कोई नहीं आ बुझल तऽ बुढ़ारी में हम अपने से हाथ पैर झड़का रहल छी आय देखा के एम्हर उनटाबै छी तऽ ओम्हर टेढ़ भऽ जाइ है एम्हर उनटाबै छी तऽ ओम्हर टेढ़ भऽ जाइ रोटी हमरा बनायल नहि आबैया बुढ़िया रहै छलै जीता जिंदगी तऽ बना के हमरा दै छल खाइ छलहुँ अपन आ ठाठ से टांग पसर के मचान पर सुतल रहै छलहुँ आ से देखा धोचबा धोचनिया सबके आय घर में गुमती मार के बैसल है आ बुढ़बा तऽ क्या क्या करैया कोनो गम नहीं तऽ गुप्ती मार के बैसबे तऽ कथी बना बना के जी खाए दैला बड टांग पर टांग चढ़ैला भाषण केला ऑर्डर देला अब लेकिन बना के नहि देवाली छी अपने से बनाबा अपने खा हमरा जे पूछते तऽ हम की करबै मनसा अयतै तऽ हमरा चारि गो बात कहतै एहिसँ पहिले कि हमर घरवला आबे ई बुढ़बा जाके चुगली करे हमरा चारि गो बात कहे हमरे कोइ ने कोइ दिमाग लगाबऽ पड़तै अरे बात तऽ सिंपल छै जाकऽ जाकऽ की करू की करू की करू हँ देखै छी कतौ कुछो छै तऽ कहाँ गेलै कहाँ हँ जाकऽ प्यारमे बान्हि लै छियै कहबै हमर सब्जी काटि कऽ छलियै धेने हँ हाँ सो बीचेमे से प्यार हमर कच्चा गेल लैत लैत रहतै बुढ़बा हाँ आब जे कुछो कहते तऽ हमरा कहबै अपने प्यार के चल आ हम जब खाना बनबै ले आब दुनू मौगी की करते बड़की आ छोटकी मझली सबसे खराब रहतै आँय मझली जब हम खाना बना के देबै खाइ लए तऽ सबके पेट कच्ची भी धरतै तऽ खतै भने बुढ़बा बुढ़ौरा खाना बनबै छी हम जे रोज रोज बना के दै छलियै तऽ दाहो रानी सब बनै छलै आइ तऽ हम छोड़ि देलियै जानि बुझि कऽ आ की करबै ई बुढ़वा हमरा घर लाके कथी तऽ हम कथी करबै हँ कभी पानी लाबी गेल छलियै ने तऽ गिर गेलियै ने से हाथ हमर टूटि गेलक हम बहाना लगा देबै सब बहाना लगा देतै हम कथी करबै हम बना कऽ देबै खेला बज्जर खसोगा चाहे आगि लगो ओहिसँ हमरा कोन लेना देना हौ दैबा दिनका ना तोरे कहै छिया एहन पुतहु सबके कोढ़ी फूटि जाए हाथ में डुलडुलबा फोका लऽ लै जे बुढ़बा ससुर से खाना बनवा के खेतै आ, देखा तऽ हाँ तऽ मझली आ छोटकी बहाना केलकै आ हम तऽ बड़की छियै सब दिन तऽ सबके कऽ के देबे केलियै खाय ला आबो हमही कऽ के देबै आँय सबके सब बहाना लगलकै आ हम की बुढ़बक नजर आबै छै बुढ़बाके हमरा से जे हमर सैं पुछतै कि तोरा कथी भेलौ हँ तऽ हम कहबै कपार हमर फूटि गेलै जाइ छी देखै छ रोटी हमरा बुते बेला है आय देख केम्हर से केम्हर भागि गेलै की करू अब नहीं हो बेल के खायब अपने से तऽ भूखले से रह गेलौ ये जा बाबू ये ले तू काट अपने से रोटी बेलै छह रौ तऽ की करू हम आँय, तोरा दुनिया में हमर घर वाला आबि गेलै अब बुढ़वा सारा बात कहते आइ आइ मनसा देख कऽ हमरा पर खिसिएते जाइ छै अनपढ़ बेर कऽ कमल ओढ़ कऽ पड़ि रहल छी हँ जो तोरा सबके जन्मा के हमरा कोनो सुख प्राप्त नहि भेल जेकरा घर में तीन तीन गो पुतौह रहतै उ बुढ़ारी में अपने से हाथ पैर झरकेतै आँय? झरकाउ नहि की चाहै छै तू सब चाहै छै बुढ़वा भूख के मरि जाए आँय? इएह चाहै छै रे अरे एकरा सबके की भेलै तीनू मगी जे घर में है रौ अंगना में एलियो अंगना में देखलिए चूल्हा चौका ओ नहीं ता बंद हम कहलिए है कनिया से तू सब जे बंद केने छा चूल्हा से खाना पीना के बनेतै सब तीनू के तीनू तीन दिस भागि गेलो बुझा, बुझा। हमरा से तऽ जेना सौ तीन के अराइ रहै तेना अराइ के नहि हो बाप अब तू रे। कही आँय ई कतऽ गेलै गेलै कहाँ गेलौ ये ये कहाँ गेलौ जा ई तऽ चौकी पर आके पड़ल है तऽ की करू ये की भेल अहाँके ने उठल होइ है ने बैठल होइ है आय जब घर के खम्भे खराब भऽ जेतै तऽ की होतै कह के भेल मतलब- की बताबू ना अरे होतै की दुनू में से के बड़की छोटकी में से के छलै सब्जी काट के हाँसू बीचे में धऽ देने से कुछ कहै के नहीं मरम से की जरम से हमर प्यार कचा गेल का प्यार कचा गेल है बीचे में प्यार कटि गेल हाँ यो बड़ दुख है टीस मारे है अरे तऽ प्यार ना कटि गेल हाथ तऽ सलामत है ना हाथ से तऽ आटा सान के रोटी बेल दितियै ना जे बाबू बुढ़ारी में रोटी बना रहल है बाप रे बा डॉक्टर साहब के पास गेल छलिए टेंशन के दुई गो सुइया देलकै हमरा कल के उठ के नहीं बैठेला टेंशन के नहीं होय टेटनस के होय अरे बात ये के छै ना टेंशन हुआ टेंशन हो बाप रे ताहि बाप दुआरे। अच्छा ठीक है अहाँ के ने प्यार कटल है छोटकी कन्या होते ना जा, दुनू के अच्छा, कहियो छोटकी कन्या से पूछे दिए छोटकी ये छोटकी हाँ भाईजी अरे बाप रे बाप एनी आओ एनी आओ बाहर निकलो गे दाई गे दाई हमरा तो बुझाए पर निकल जाए दोरो से आइए हमर कन्या के गे माय गे माय जा जा अहाँ के की भेलिए पानी लाबे गेल छलिए कल पर से जे हाथ भटका नहीं गिर गेले से बुझाए हमरा हाथ टूट गेला अरे इतना तोरी दर्द बहिन। होया जे कुछ कही के नहीं आइए ओकरा प्यार कटि गेलै अहाँ के हाथ टूटि गेल क्यों नहीं एक रुपया के दवाई ला के देलक हमरा की करू कचर काटे छी घर में अकेले हमरा घर में आखिर भ की रहल है आँय भ की रहल एगो के प्यार कटि गेलै एगो के हाथ टूटि गेलै एके दिन दुनू के हेनाइ छल बुढ़वा देखे तऽ बुढ़ारी में रोटी बना रहल खाना बना रहल है कल को अहाँ सबके लाज विचार नहीं तऽ होइए की करी हम एगो हाथ से बेला चलते हमरा से जे हम रोटी बनाबै बाबूजी केते निमन रोटी बनबै छथिन से बात तऽ ठीके बड़की कहै दीदी के कथिन गाना से बात तऽ ठीके कहै छी एक हाथे केना रोटी बेलते बेलना तऽ दुनू हाथे चलबे पड़े है बुढ़वा ने बेल के खुएतै सबके बड़की ये बड़की भौजी जा जा आहा, गेदाइ गेदाइ आइए यहाँ के की भेल दुखाइ है की कहै छी बौआ मिल पर गेल छलहुँ आटा लेके माथा में माथा टकरेलै आ माथा में हमरा चोट लागि के ब्रेंड पूरा फाटि गेल 10 गो देखियौ, टाका देखियौ। पड़ल छै आइए हमरा कुछ समझ में नहीं आवे आखिर घर में भ की रहल है हमरा कनिया के प्यार कटि गेलै उ कहे हमरा हाथ टूटि गेल अहाँ के कपार फूटि गेल की करबै की करबै दुख है देबै तहन ने हम खाना लग नहि बैसलहुँ सब दिन तऽ सबके खाना पीना बना के देबे कयलहुँ आइ अचानक हमरा चोट लागि गेल तेँ ने तेँ ने हम नहि खाना बनेलहुँ दुनूके कहियौ गो ने हाँ हाँ बना दोनों के के कथी दऽ जे देतै। कहले एगो हाथ को हमर टूट गेल एगो प्यार के अहाँ के कपार फूट गेल अइयो बढ़िया बौआ। है बढ़िया यहाँ सब नीक कर रहल छी तीनू के तीनू मिल के बुझी ना ढारा जे भेची आ ढारा जे भेची आ बाबू देखे त बुढ़ारी में काट काट रहल है अपने से केना हो तोरा साग सब्जी बनबे त आँय? रौ की भेलौ तू अपना बौआ लग गेली की भेलौ होतै की एगो कहै है हमर कनिया कहै जे हमर प्यार कटि गेल फांसू से रे केना फांसू से प्यार कर ले अब हम की जान ले कहे तारा खले एगो बे कहे जे हमर हाथ टूट गेल कल पर से गिर मरि गेल जाब जल्दी, एगो कहे मरि बे जे जा। कपार फूटि गेल दू गोटी देखो, तीनू के धल के एके बेर में अथी देखो तू गेदा गेदा हरता देखो देखा तू अपने से ये की भेल ये छोटकी कन्या ए, की कहियन बाबूजी डोल लेके आबै छलियै गिर गेलियै कल पर ए हाथ चोट लगलै से हाथ पूरा बुझाइ ओ जखन हम अंगना आयल छलै तखन दनदनाइ छलहुँ सब दनदनाइ छलहुँ तुरते में यहाँ सबके हाथ टूटि गेल बाप रे बाप मर्दावा कहाँ गेलै मरकी वाला आ! बाप रे बाप हमर हाथ नहीं ना छुहा नहीं देखा ना ओकरा देखा ओकरा देखा एगो मझली कन्या बाबूजी अहाँ के की भेल बाबूजी की भेल पता नहीं कौन धोछा धोछी छले हासू के बीच में रख देने अन्हार में गेली पेड़ धरा गेल हासू पर पेड़ हमर कचा गेल देखू कता कचा हैया बीच में कचा गेल तऽ देखिए। ना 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 डॉक्टर साहब टेंशन के दो सुई दल के कल के नहीं खोले अरे टेंशन के नहीं होय टेटनस के होय है अरे टेंशन टेटनस बात ये के है बाबूजी तहन अहाँ सब हॉस्पिटल एना जे ले नाटक कर रहल चलती छियै तऽ खाना नहि ने खेबै कोइ बाबूजी केहन बात कर छथिन नहि नहि तब ठीके ठाक है दवाई देखेबै तऽ बिना खाना बड़की के देखो आ बड़की बड़की के यहाँ के की भेल हाँ, बाबूजी आटा लऽ के गेल छलियै मिल पर पिसाबे ला आटा लऽ के नहि जाइ है लोग गहूम लऽ के मिल पर जाइ है आटा लऽ के पीसबे गेल छलियै मिल पर पिसाबे ला हाँ माथा की भेल ये? माथा टकरेलै ये चोट लागि गेल माथा पूरा फटि गेल टाका हमरा पड़ल है बढ़िया है बढ़िया है सबके सब ढर्रा ढल दिया अरे भाई की भऽ रहल छै घर में जमा जमा बुझाय हमरा हाथ टूटा जाय बाप रे बाप की भेल ये मैं जाने नहीं पकड़ू ना ये अरे की भेल गेल छले कल पर पानी भरेला आ घर पे चिर गेला गिर गेली आई भरे हाथ ए हमर फूल गेल अब से टूट गेले केना अहाँ माथा एगो अथी केना की बोलिए हैं आ भौजी अहाँ की भेलिए ये बौआ ये बौआ यो राघव बौआ यो पता नहीं के धने छले बीच में आ! प्यार का चागल है अहूँ के प्यार के प्यार का चाहे चागल है की भेल हन हाँ, हैं देखे नहीं छियै कपार में हमरा बैंडेज बान्हल है टाका पड़ल है नहीं जादे बजाओ केना की भेलै से कपार फूटल या से गेल छली गेहूं लेके मिल पर हाँ माथा में माथा टकरेलै आ आ माथा हमर दू फाक भऽ गेल। बाप रे बाप। तोरी बहिनी, बाबू, ई की सब लागि रहल छै ड्रामा घरमे? कर रहल छौ तोहर सबके बहू। हमरो लागि रहल ड्रामा छै। कर रहल छौ, सबके खाना बनबै बुढ़वा के तऽ आती उठै है। हमरा बुझा कि घर में बुझा कोई डाइन जोगिन कऽ देलकनि कि नजर गुजर लागि गेलै हँ से नहि जानि आँय आ कि सब कथी के रहे सिखा बुद्धि कऽ के हे ड्रामा भैया करे खाना कतबो के नजर डर। लागतौ, तीनू के तीनू भऽ जेतै बीमार। हौ, ओहो ने एक साथ एक अजीब साथ। भऽ रहल छै रे घरमे। बौआ, ई तीनू के तीनू भऽ गेलै से की छै घर में? हमरा तऽ लगै है कि दालि में कुछ काला है। चला सही कहि रहल छै, हँ। चल ने तऽ। चल चल। बाप रे बाप। पूरे बाप किछु नहि पूरा रहल छै। हमरा अपने नहि समझ में आबै है। भर्ती कऽ ने आबो सबके। देखो, हाँ, ई सबटा जे है खाना पीना बनाबे के डर से हमरा बुझाय ढारस देना नौटंकी भैया केने। हमरो लागैया, हमरा शक से बुझा रहल। हमरो बुझा रहलै, तऽ एना किया नहि करी कि शक के दूर कऽ ली तीनू गोटा मिल के? सही हाँ, बात। हाँ। सब गोटा जे है अपन अपन कनिया के, तोहर कनिया के कपार फूटल है हाँ, ना? हाँ। तऽ माथा खोल के देखिए जे कते फूटल है, कते टाका पड़ल है। सही बात। तोहर कनिया के हाथ टूटल हाथ हो ना? टूटल, हाँ भैया, हाँ। तऽ ओकरा देखिए जे कता के हड्डी टूटल है, छिटकल है। हाँ, सही बात हमर है। कनिया के पैर कटल है, हाँ, तऽ ओकरा पैर देखबै खोल के जे कते खोल के कटल है। हाँ हाँ, एकदम भैया। तब पकड़ा जेतै। सही बात। चल। तो पकड़ेते हाँ तब भैया। तब पकड़े बढ़िया से दू चार गो धक्का मारबै पता कि नहीं सबके चलते हम ई सब। नौटंकी करे। ओह, बड़ दुखाइ है। ये कनिया, हमरा तऽ कोनो बुझाय ओकरा खोलू ना। बड़ा है। ए, खोलू ना एकरा। डॉक्टर कहलकै दू चार दिन। अरे खोलू ना, खोलू। चार दिन खोलो। कता फूटल है? देखा देखा बढ़िया से। देखा के बाप रे बाप, सब के काम के छोड़ देखल है हाँ? एको रति काम कर लेने चाहिए, बहाना चाहिए। मारा के मारा के। अपना तो होइया की पैर देखू तऽ कते काटल है। खोला से मना केने, कहलकै टाका टूट जेतै। टाका टूटल है तऽ हम देख लेबै ना। ना, टाका टूट जेतै। नहीं टूटते ला। अरे टाका टूट जेतै। अरे ज्यादा नाटक नहीं करू, देखो। टेंशन के सुइया लेने छियै। कोई बात नहीं, एकटा और टेंशन के सुइया ये दऽ देब। भौजी अरे खोलियो ना बाबा, की? बाबा, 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 है। खोलियो। हमर पैर नहि छू। नहीं, नहीं, बाबा, पैर नहि छू। बाबा, देखिए के पैर नहि छू। कतऽ है? देखा देखा बढ़िया से। अरे तोरी के, देखियो देखियो, देखलियै? हाँ। एगो दिन देखा ना कटल। तऽ। अब बाबा, नहीं, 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 आ तू गे मौगी लागे तूहू बहाना मान लै छी। निकाल ना सलगा आगे, निकाल निकाल। नहीं जे हाथ टूटल है, देखिए आई हम कहाँ हाथ टूटल देखिए, सीधा कर। कहाँ टूटल, कहाँ टूटल है, कहाँ टूटल? अरे तोरी बहिनी, बुझहक ई सब कोन कोन ड्रामा कर रहल छलै रौ भाई? हाय, बुझहक तऽ ई सब खाना पीना पीना बनबै के चलते, ओहि के डर के चलते, खाना बनबै के डर के चलते देखला कते बड़का ड्रामा के खेललक ई घर में। हाय, एगो कहल के पैर कचि गेल, एगो कहल के हाथ टूटि गेल, एगो कहल के बेंडे हेमरेज भऽ गेल। हाय, बुझहक तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, एहनो नकल देखने हेबै अहाँ सब। हाय, देखियौ हमर घर के लीला केहन छलै यौ। हमरे घर के नहि, ई तऽ घर घर के लीला छै। हाय, अरे जतऽ तीन दियादनी रहत, जतऽ चारि दियादनी रहत, तऽ चारू अराह रईस करत से उ किया नहि जेतै खाना बनबै, उ किया नहि जेतै खाना बनबै, से हम जइयै खाना बनबै। आइयो जतऽ चारि दियादनी छी, जतऽ तीन दियादनी छी, तऽ तीनू दियादनी ने मिलके ही मिल बेहबेरके कुछ करबै कोनो काम। हाय, अरे एगो दियादनी आटे सानि देलकै तऽ एगो दियादनी रोटिए बेल दियौ, एगो दियादनी तरकारिए बना लिअ। हाय, तीनू तीन दिसमे बाँटि दियौ काम तऽ अपने आप भागल घुरतै। हाय, आ से देखियौ केहन ड्रामा केलकै हमर पुतहु सब। एहन नकल अहाँ सब कखनो नहि करब। अरे घरमे रहै छी तऽ घरके सबटा काम काजके भार उठैयौ अहाँ सब।